बाप रे, खाना साना तऽ बना लेलियै, सब कुछ रेडी भए गेलै। ई गजेरी कतऽ गेल छै? चलि एतियै, खा लेतियै। हम पूजो पाठ नहि करने छियै, नहा सोना कऽ बैठल छियै ओकर इंतजारमे। गेलियै हमरा बाजारो जाय ला रे, ई आबिके खा लेतियै तऽ हमर टेंशन दूर भए जैतियै रह। राखि दै छियै, पानि तानि राखि देने छियै। एतऽ जाइ छियै, हम पूजो नहि करने छियै, पूजा कए लै छियै। जाइ तऽ पूजा करि लेबै हम। कतऽ छै, नहि छै, हे भगवान। ए बाप रे, पूजा में लागि गेल छियै। एलियै पूजा करू फटाफट, भूख लागल ये बड़ा टाइम के। तू हमरा पूजा करे दे तब अहाँके हम बताबै छी। हाँ, भरि गाम अच्छा, छिया के पूजा चलि आबै करू। छियै तब खाना मांगै छियै। कतऽ रहियै एते देर से? हम की कहब, एगो साथी भेटल रहे, ओहिना एकदम लगाबे साथी लागल नहि गेट खिला भए देलक गेलै। अहाँके? आँय? भूख लागल तऽ घरके याद ओते आबैया। खिसियेबै हेतै, हमरा भूख लागल ये बड़ा। भूख लागल ये, भूख लागल ये। जाउ, साथी नहि खिला देलक अहाँके? जाउ साथी लग खाय बैठ कऽ। हम मंगै छी भात। ए हमरा खाय ले। बेसी नहि करू। ए, के सुनै छी कि नहि? नहि सुनबै हम। हम मंगै छी भात खाय ले, दै छियै कि तरकारी ये। हे भगवान, ई आदमी सब नहि सकबै। हमरा नहि जे पहिले खा लिअ तब अहाँ गाना और गाबू। लगैये सरकारी ये, अहाँके जे कहै छी ने मन चुप देखै रहू। छी, लगैये सरकारी ये। दोसर साथी मजाक करै छी हे ये, सुनै छी कि नहि? दोसर साथी मजाक करै कई शॉट छी, मारि के आयल छियै। हमर साथ झगड़ा ये। दोसर हे चौड़ा भगवान, कनकी ई आदमी सब नहि मारे, सकै अहाँ वला मारे छी मटकी। बैठू, गाना नहि गाबू जरा। आशा महाराज लिए लो। बैठू, दै छी हम खाय लागी। कहै छी हमरा खाना परसि के लाओ एकटा कते। अहाँ बेसी बाजबै, दिमाग हमर खराब करबै। अहाँके एते नीक माया हम करै नहि छी, जब एते खाय लए बढ़िया जाउ। गीत सुना दै छी। जाउ, हे हम लए बाप के रे खाउ। बाप, ओते परेशान नहि हु। लाओ लाओ, परसू परसू भूख लागल यऽ। कथी हम नहि झगड़ा करै छी अहाँ सब यौ? कथी के झगड़ा करबै दीदी? अहाँ कहू तऽ, ई भरि दिन गांजा पी के आबै छै, कोनो काम नहि करै छै, कुछो छोड़ नहि दियौ, करै हमही छै। दए दै छियै खाय लए। हँ जाउ, अहाँके देबै। हे भाभी, एकटा गप बुझै छियै? हमरा नहि देबै। एखन जे अहाँ परसि के देबै, काल्हि खुना फेर अहीं के दिअ पड़त परसि के। अगर मन सन करे सनकि जायत। हमे जा गाँवमे शंखा कुछ करब। हमे शंखा तंखा नहि करै छियै। एने आदमी शंखा करबै आँय? देखै छियै भाभी, काल्हि ने अहींके अहींके कपार पर चढ़त। आँय ये, अहाँके हम कथी कहै छी? कोनो चीज थोड़े कहलहुँ। अहाँके पूजा करै छलियै, पूजा भोर करै से छलियै, बैठल शांति से छियै। हम प्रणाम पाती करलहुँ। अहाँके कहै छी लौ खाइ लए, अहाँ तऽ गुस्सामे खाली कपारेमे राखै छियै। गुस्सा नहीं रहतै? भोर से बैठल छियै, एते सवेरे खाना बनेलियै, बाजार जाय ला रहे, पाबनि के सामान लाबे ला रहे। आँय? अच्छा ठीके छै, पाबनि के सामान लाबि लेबै। लाबि लेबै, लाबि लेबै, लाबि लेबै। कम से कम मन शांत तऽ राखबै तब ने बाजारो जेबै, अहाँ कुछ सामान खरीदबै। अहाँके तऽ शॉर्ट मारि के मन शांत भऽ जाइए। अब अहाँके कहै छी कम से कम मन स्थिर करू, वोल्टेज भाई, तऽ अहाँ वोल्टेज किए बढ़ाबैत जाइ छियै? अहाँ हमर वोल्टेज बढ़ाबै छियै, ओना तऽ बढ़ै छै हमर वोल्टेज। ओना वोल्टेज बढ़ेबै तऽ हमर कपार वोल्टेज गरम भए जेतै ने। बढ़िया हैत, गरम बेसी होइए अहाँके अहाँके वोल्टेज। बड़ जाउ नीक शॉर्ट हैत। मारि लेब, जाउ शॉर्ट मारि लेब, ठंडा भए जेतै। कहबी में कहै छै वोल्टेज वाली और साउंड वोल्टेजे भागल जाइ छै। ओना वोल्टेज भगेबै तऽ दुनिया के लोक सुनत। हे, हम कहै छी हमरा लग बेसी लबर लबर नहि करू। आब लिअ, नीक गप कहै छै। वोल्टेज वाली के तऽ हमर गपे नहि बुझै छै, आब कहै छै उल्टे हमरे कहै छै कपार गरम नहि करू। हैं? हे भगवान, आब केना समझाबी? कम कोना से कम समझाबी? कम से कम जे छै मन शांत करू, गुस्सा नहि करू। देखियौ, भाभी के दुख दै छियै, जेठ बर के दुख देबै तऽ केना हेतै? एना काज चलतै? भैयारी में केना काज चलतै? अहाँके कम से कम ओकरा अहाँ किया दुख देबै? अहाँ दुख दै छियै सबटा के। दियौ, हुनके दियौ खाय लए भाभी। नहि खाइ छी, अहाँ खाउ, अहाँके पेट में आगि लगल ये। दियौ, हुनके दियौ, मन शांत हेतै। गुस्सा में छै, भूख लागल ये। बिगड़ले छै, गजरी भंगेरी सबटा रहै कहाँ ने दीदी कहियो मेवा गाँव पीला कए दै छै झाँपि तोपि कऽ। अहों जे छियै ने भाभी, अहों किया ये से ओकरा सनकाबै छियै? हम और तऽ एक छन दए देलहुँ, दिअ तऽ पड़त। हाँ, एना सनकेबै तऽ हमरा काल्हि काल्हि बनत तऽ हमरा कपार पर चढ़ि जेतै। नहि आइ खाउ दीदी, एना करबै नहि हेतै। नहि खाबी खाना तोरा, दियौ हुनके दियौ खाय लए। नहि खाइ छियै, खाउ अहीं। नहि बनाबै छियै पूजा पाबनि आर कुछो नहि करै छियै हम। ले खा लिअ, झगड़ा शांत कए लिअ। झगड़ा शांत हम केना? झगड़ा शांत ओतऽ करतै, ओ कने अस्थिर हेतै कि शांत रहबै, हमरो कने मजा हेतै। खा लिअ ने, भूख लगल यऽ, मन ठंडा। अहाँ हमरा परसि नहि, हुनके दियौ, हुनके दियौ, हुनके दियौ, हुनके दियौ, ओ खेतै कुछ शांत हेतै। नहि नहि, अहाँ खाउ ने तब ने गाजा के सोट मारबै। दियौ दियौ भाभी दियौ, हम गम रहत। खा ले छोटकी, तोही खा ले। हम नहि खाइ छी, ओकरा हम गाजा नहि ने फूकै छियै। तऽ हमरा खाय लए देतियै अहाँ तब ने बुझतियै। हमरा देलकै खाय लए, हमरा गुस्सा शांत यऽ, मन स्थिर यऽ, सब ठीक। नहि गुस्सा छै हमर यऽ। गुस्सा शांत तरिये। भोर से आइ भरि दिन गाजा भांग खाइत रहै छियै, साथी संगे घुमैत रहै छियै, घर परिवार के कोनो टेंशन नहि अहाँके। आँय, शादी करने लिए भऽ गेलै? आँय, कि जिम्मेदारियो होइ छै, सब कुछ होइ छै। खा हे लिअ मन भगवान, ए, खा अहाँके लिअ, मन शांत भए जेतै। बाजार जाउ, पाबनि छै काल्हि। सब चीज लाबब काल्हि पूजा करब। सब दिन कुमारे वाला जिंदगी सोचै छियै जीबै। हाँ ओहे ने भोर से गायब रहे देखै नहि छथिन। आ गप हमहूँ कहै छियै भाभी कि हम तऽ गेल रहियै पैसे के जोगार मे, काल्हि जे पाबनि करतै से पैसा जोगार लगबे पड़तै ने। गेल रहियै साथी लग, ओहिठिना गेल रहियै पैसा लेलियै। अब पैसा आब ई गप कहै वाला छै ककरो? पाबनि के लेल जोगाड़ करै छै, गजा के लेल जोगाड़ होइ छै ने। नहि ओ तऽ सही जोगाड़ साथी। तऽ तुरते भए जाइ छै। ओ तुरंत भए जाइ छै। तुरंत भए जाइ छै। ओ तऽ कोइ ने कोइ दए दै छै, दए दै बाबा छै। कृपा से भेट जाइ छै। आब करबै कि ओ किनै छी थोड़े हम। पहिना तऽ भोले बाबा के छै, कृष्ण भगवान के छै होली। घर परिवार के टेंशन नहि अहाँके? हँ तऽ ताहि दुआरे कहै छी ने कनि ओकरा मन शान्त करू भाभी, तऽ शान्त करू तऽ बड़ा बाजार जाय तऽ ओने भेड़ा छै जे मानि लिअ सब पैसा खर्चा कर दे, कुछ नहि लए के जायत। काल्हि पाबनि कथी के हैत? अहाँ खाउ ने मन अहाँ ठंडा अपन रहत। टेंशन लिअ ने, हमर टेंशन की करै अहाँ छी? खेबै तऽ ओकरो मन ठंडा रहत जे अहाँ खायब। पहिले ओकर शान्त करू, पहिले शान्त करू। शान्त अहाँ भऽ जाउ कनियाँ। अहाँ तऽ भाभी बुझिते छी सब गप। हम तऽ अहाँ सब दिन अहाँ छी आइए आयल छियै, अहाँ अहाँ तऽ सब गप हमर बुझै छियै। चुप, अहाँके दुख ये टा शॉर्ट नहि मिलैया ने, ओकरे टा दुख होइया अहाँके, आओर कुछो नहि होइया। अहाँ खाली घुरि घुरि कहै छियै शोट शोट शोट। एकटा गप, एकटा गप। सबसे बड़का कारण अहाँके शॉर्ट होइया कि अहाँ छोड़ि दियौ ने ओ चीज। ओकर बारे मे तऽ कुछ सोचू अखन जे। कोना छी भैया गो? कथी की कहै हम छै? पियै ओने ना से चाह। एलियो हैया खाय लए मांगलियो गुस्सा जा, जा, हमरा से अरे जा, जा। भौजी वोल्टेज वाली चलो, भौजी भौजी। कथी ला हल्ला करै छियै कथी ला अंगना हल्ला मे? करै छियै? हे हमे भैया दुनू गोरा संगे रहियै। करबो बरो संगे रहियै, कथी गाजा पियाबै दै छै हे हमरा? नहि पियै गाजा छै, कहाँ पियै पियै छै छै गाजा? होइ छै कहियो काल संगी साथी मे पड़ि गेलियै कहियो नहि भए गेलै। कहियो काल रहतियै तऽ कम- ठीक रहै, लेकिन रोज जे अहाँ मारैत रहै छियै, भरि दिना बौआबैत रहै छियै आवारा दोस्त सबके साथ मे। हम नहि, कहै तू छलियो ने पी बौ हमरा जाय दे। हँ आ से तोरो के देखी नहि मानली, कहली बैठ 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 गो बैठ लियो हैया खाइयो माफत भए गेलो। ए भौजी कथी ला खाय लए नहि दै छियै एकरा? हँ दै छियै ने खाय लए। आ खाय लए दै छियै तऽ ओकरा खाइयो लए दै छियै आ बातो कहै छियै। सुनते नहि। आब केना देखी बौ, हेतै? आब देखी घर परिवार चलावे अहाँके कथी के टेंशन भेल से कहू तऽ? कथी के टेंशन भेल? गेलै एक भोरे है आइ 2 बजे एलै हैं। अब काज करे लए गेल हेतै कोनो? बड़का काज करै छै ओ, फूकै छै ने, बड़का काज करै छै। फुकल गेल रह भैया हो। हम खाना खाना नहि रोकै छी, अपन टाइम पर आओ खाना खाओ। कथी ला बनबै छी? अहीं सब ला ने बनबै छै खाना। अच्छा तोहर कनिया बुझबे ने करै छै। की करबो अब? समझाबी, आब समझाबी तोही समझाबी केना हमरा समझाबै के समझेतै? जरूरत नहि छै। ए वोल्टेज वाली भौजी भैया जे यौ कतौ न गेल रहे, हम कनिये देर रहलू भैया के संग, भैया पैसा के जोगाड़ में गेल सब कुछ के रह। जड़ अहाँ छियै, सब कुछ के जड़ अहाँ छियै। ए हम कथी जोड़ अपना छियै? बिगड़ल छियै, ओकरो बिगाड़ै छियै। हम ए, भैया कम बिगाड़बै हम? नहि सुधारै छियै एकदम से। ए भैया तो बहुत अहाँके तऽ अपन बियाह तऽ भेल ये नहि हैं, आब ओकर बियाह भेल छै, ओकरा घर में बहू छै, बेटी छै, सब कुछ। बाप रे बा, हमर बियाह नहि भेल छै तऽ ओहिसँ कोन बात छै एहिमे? ओ तऽ नाटक नहि करू ने हमरा लिए। एतऽ से चलि जाउ अहाँ। हमरा भगबै छै भौजी? हँ भगबै छी, जाउ। वाह। कम से कम मन तऽ अस्थिर करू, गुस्सा नहि करू आब। हम अस्थिर छै हमर मन, अहाँ अपन मन अस्थिर करू ने। कहियो काल दुनू भाई मिल के जाइ छियै आ बैठलू दुनू भाई आ दुनू भाई मिल के सोटा मारि लै छियै। छोटे मारे ला दै छियै, खाना दिया दै छियै तऽ खाय ला भाईजी के। आ फेर जे उ पान खा के हल्ला करतै, कहै छै तोही बिगाड़ि देने छै से। नहीं हटिया के दे तेल छै अपना। हँ हँ तऽ पैसा धर ओकरा। आज से जॉब बाजार से जे सामान हैत पाबनि के लए लेब। मन अस्थिर करू हम वोल्टेज कहि वाली। ए भौजी ठीके तऽ कहैया, ए 1500 रुपया दैया लए लिअ, मन स्थिर कए लिअ। नहि अरे लेबै बाप। हम 1500 रुपया। वोल्टेज वाली के कहै छियै ई 1500 टका लए लिअ, जाउ अहाँ पाबनि के सामान लाबि लेब, काल्हि खुशी खुशी से पाबनि मनाउ। गुस्सा शांत करू वोल्टेज वाली। हम ठीके कहै तऽ छी भौजी ना, कहै जाउ है। अहाँ अपन ले आबू। ए वोल्टेज वाली भौजी ठीके तऽ कहैया, 1500 रुपया ए, लए अहाँ लिअ। मुँह बंद कऽ लिअ, कोनो अहाँ बेजा बोलै कहै छी छी हम वोल्टेज वाली के? अरे भौजी हमरो पर रिसियाइ छौ, कहै छै जे भैया दै छै 1500 रुपया वोल्टेज वाली भौजी। ई लिअ। जाउ ने। नहि लेबै, जाउ ले, हे। रख लिअ। हे महाराज, उ नहि लेबै तऽ कम से कम और लिअ। आब तऽ हैत ने कम से कम? हे आब भेल ने आब वोल्टेज वाली आब भौजी। हैत ने? आब भेल और ने। दिअ एगो हजरिया। कथी लेबै? हे, दए दहक बाजारे भैया। खरीद के एबै अहाँ। गो भैया दए दहक, ओकर मन हैं? खुशी, वोल्टेज वाली भौजी के मन खुशी, सबके मन खुशी। हरो बौ, एकटा गप कह, ई वोल्टेज वाली के 2500 टका में सामान नहि हेतै, पूरा बाजारे हम सब खरीदतै। बुझै छै भैया, तोरा से वोल्टेज वाली ओहिना मांगे छै, ओ अपन मेकअप वाला सामान सब ए, देतौ। दए दहक ने। अब पेशकी के लागे। हाँ, ओकरा दए अहाँ से दहक। मांगबै तऽ अहाँ से अच्छा अच्छा मांगब। हे वोल्टेज वाली, हाँ। ए वोल्टेज वाली, ए 1000 टका लिए अहाँके और देलू। ए, भेल ने? आब तऽ हैत ने? आब मन खुशी है ने? अच्छा लिअ। हे लेकिन गुस्सा शांत कए के जाउ वोल्टेज वाली, गुस्सा आब राखबै तऽ आ सामान भौजी, छूटि जायत, फेर काल्हि भैया दोबारा के जाय गप पड़त। मान लिअ, हमरो कोनो अल्टर गप नहि हम कहब। कहै छी अहाँ बीच में नहि बाजू कि हमरा बोली सुनि के अहाँके झड़की उठि जाय एकदम से। बाप रे बा, एते भैया देखियौ, अखन हम नहि कहतू तऽ 1000 रुपया और मिलती। किया? ओ अहाँके भैया, ओ हमर कथी छियै? सही है। छियै ए, ने? तोरो के दूटा जे छै से वोल्टेज वाली तोरो दूटा कथी गुदुर फुसुर करे छै भौजी छियै भैया ओहि दुआरे 1000 टका थप करा देले भौजी छै देखी तऽ कते नीक लगै छै हमर भौजी वोल्टेज वाली से बड़ नीक लगै से तऽ वोल्टेज वाली बड़ बढ़िया छै बड़ चल ने भैया। हमर बाप जे छै ने बड़ा नीक रहे खुशी छियै ने भौजी अहाँ? हमरा नहि किछु कहब।